सर्वोच्च स्वर्ग में परमेश्वर के स्तुति गान होय। जय मसीह आ नमस्कार मित्र सब, मैथिली क्रिश्चियन टीवी द्वारा संचालित आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल लुका रचित सुसमाचार ओकर 2 अध्याय के 14 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, सर्वोच्च स्वर्ग में परमेश्वरक स्तुति गान होय और पृथ्वी पर तै मनुष्य सबके शांति भेटैक जकरासँ ओ प्रसन्न छथि। प्रिय मित्र सब, जँ यीशु मसीह जन्म लेलक तऽ खाली धरती में नहि बल्कि स्वर्ग सेहो परमेश्वर के आनंदसँ भरि गेल। स्वर्गदूत सब गीत गाबऽ लागल किएक तऽ उद्धारकर्ता के जन्म भेल छल। ई जन्म युद्ध नहि शांति लऽ कऽ आयल। ई जन्म भय नहि अपना सबके बीचमे आशा लऽ कऽ आयल। आइयो संसार अशान्त अछि। मनुष्यक हृदय चिन्ता, घृणा आ पापसँ भरल अछि, लेकिन प्रभु यीशु मसीह शान्तिके राजकुमार अछि। जँ हम हुनका अपन जीवनमे स्वीकार करै छी तऽ ओ हमरो हृदयमे शान्ति दैत अछि, एहन शान्ति जे संसार नहि दऽ सकैत अछि। एहि पदमे अपना सबके आमंत्रित करैत अछि, परमेश्वरके स्तुति करू। स्तुति कैला करऽके चाही? किएक तऽ उद्धारकर्ता आयल अछि। स्तुति किया? किएक तऽ शान्तिके मार्ग अपना सब गोटेके लेल खुलि गेल अछि। आउ अपना सबके हृदयसँ, अपना सुनके घर परिवारसँ आ अपना सुनके जीवनसँ प्रभुके स्तुति करी। प्रभु यीशु मसीहाके जन्मक दिन स्वर्ग आ पृथ्वी दुनूके लेल उत्सव अछि। आउ हम सब मिलकऽ प्रभु यीशुके स्तुति करी। परमेश्वर एहि क्रिसमसमे अपना सब गोटेके आशीष करै। आमेन।